नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने, हम छी राशि। बेर भऽ गेल अछि दिन भरिक छोट पैघ खबर पर नजर देबाक, तऽ आउ शुरू करै छी फटाफट अंदाज में खबर पचीसी। प्रशांत किशोरक नीतीश कुमार पर पैघ हमला, बिहार में बालू खनन आ शराबक धंधा के लऽ कऽ केलनि घेराव, कहलनि बिहारक पतन लेल लालू आ नीतीश छथि जिम्मेदार। मुकेश सहनी केलनि बिहार आ झारखंडक हेलीकॉप्टर से दौरा, करता एक सप्ताह में 14 जनसभाक संबोधन, 6 दिसंबर क बेगूसराय आ मुजफ्फरपुर में रैलीक संबोधन। बिहार बीजेपीक सह प्रभारी सुनील ओझाक निधन, भाजपा में पसरल अछि शोकक लहर, पीएम मोदीक छला करीबी। बीजेपी अध्यक्ष सम्राट चौधरी के लिए नीतीश कुमार पर हमला, कहलनि बिहार में 11 गुना बेसी बिक रहल अछि दारू, शराबबंदी प्रदेश में भ रहल अछि दारूक होम डिलीवरी। बिहार में शिक्षक सभक घटाओल गेल छुट्टी, शिक्षा मंत्री कहलनि सरकारक नहि अछि ई निर्णय, भाजपा कहलनि सरकारक अछि हिंदू विरोधी मानसिकता। उत्तरकाशी में सुरंग सँ मजदूरक बाहर एलाक बाद जश्न, मुजफ्फरपुरक गिजास गाम में मनाओल गेल दियाबाती, गामक निवासी दीपक छला सुरंग में फंसल। पूर्व वार्ड पार्षदक घर पर भेल फायरिंग, राति में 12 बजे 3टा बाइक सवार केलक फायरिंग, मधुबनीक नगर थाना क्षेत्रक सेनापत मोहल्लाक अछि मामला। दरभंगा घनश्यामपुर थाना क्षेत्र में नदी किनारे भेटल प्रेमी जोड़ा, 6 महीना से चलि रहल छल अफेयर, गामक लोक करा देलक बियाह। सहरसा पूर्णिया पैसेंजर ट्रेन पर भेल पत्थरबाजी, झपरा टोला रेलवे बैरियर संख्या 106 लगीच भेल घटना, मारिते रास यात्री भेला जख्मी। वैशाली हाजीपुर में भेटल 24 वर्षक युवकक लाश, पत्नी पर परिवारक गंभीर आरोप, अवैध संबंधक कारण केली हत्या। भागलपुर में सर्जेंटक आत्महत्या गरमायल मामला, मृतकक शव एला पर गामक लोक केलनि सड़क जाम, परिजन जतौलनि हत्याक आशंका। समस्तीपुर में शौचक बहाना मंडप से भागल वर, परिजन समेत बाराती के बनाओल गेल बंधक, कल्याणपुर प्रखंड क्षेत्रक अजना गामक अछि मामला। बेगूसराय खडहर घर में बच्चा के भेटल बम, गेंदक जगह बम उठेला पर भेल धमाका, हादसा में भेल 5टा बच्चा जख्मी। बिहारक ट्रेनक लेल रेलवे पैघ फैसला, भागलपुर रूटक बाइते रास ट्रेन अगिला 3 मासक धरि रद्द, कुहेसक कारण ट्रेनक संचालन प्रभावित। किसान लोकनि के भेटल बिजली विभाग से पैघ झटका, बिना बिजली गाम में आयल हजारक बिल, दरभंगा कुशेश्वर स्थानक पूर्वी प्रखंडक सिसौना गामक अछि मामला। चुनावी सीजन में मोदी सरकारक पैघ फैसला, पीएम गरीब कल्याण अन्न योजनाक एक्सटेंशन पर लगाओल गेल मोहर, 5 वर्षक लेल एक्सटेंशनक देल गेल मंजूरी। मेक इन इंडियाक अछि जलवा, भारत में बनल आईफोनक बिक्री में बढ़त, आयल 177% उछाल। महाराष्ट्र में महिला सशक्तिकरणक लेल नव पहल, राज्यक महत्वपूर्ण शहर में शुरू हैत पिंक रिक्शाक योजना, महिलाक लेल रोजगार आ सुरक्षित यात्राक अछि उद्देश्य। पूरा विश्व में बजत भारतक डंका, S&P global ratings credit विश्लेषणक रिपोर्ट जारी, 2026 धरि चीन से आगू निकलि जायत देशक इकोनॉमी। कंबोडियाक अंकोरवाट मंदिर बनल दुनियाक 8म अजूबा, वर्ल्ड हेरिटेज साइट लिस्टक छल सबसँ विशाल हिंदू मंदिर, मूल रूप से भगवान विष्णु के अछि समर्पित। दुनियाक शांति में भारतक महत्वपूर्ण भूमिका, सऊदी राजदूतक पैघ बयान, फिलिस्तीनी के लऽ कऽ एकजुट भेला अरब देश। 17 दिनक बाद भेटल उत्तरकाशी में सफलता, रेस्क्यू कयल गेल 51 मजदूर, पीएम मोदी केलनि मजदूर सबसँ गप। युद्ध विराम खत्म भेलाक बाद फेर शुरू हैत जंग, हमास केलक शांतिक अपील, इजरायलक कहनाम नहि हैत युद्ध समाप्त। चीन कऽ रहल अछि जंगक लेल बच्चा सबके तैयार, एथलेटिक्सक नाम पर देल जा रहल अछि मिलिट्री ट्रेनिंग, शंघाई स्पोर्ट्स ब्यूरोक अनुसार चीनी सेनाक युद्ध भावनाक अछि ट्रेनिंग। सऊदी अरबक वर्क वीजा नियम में पैघ बदलाव, 24 वर्ष सँ कम उम्रक नागरिक नहि राखि सकैत छथि विदेशी कामगार, भारतक श्रम बाजार के हैत मारिते नुकसान। तऽ ई छल खबर पचीसी, अपने लोकनि सेहो अपन लग पास के खबर हमरा सबके पठा सकै छी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। धन्यवाद, नमस्कार।